जय मिथिला। हम सरोजा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला तक न्यूज। अहाँ सबके बता दी, हिंदू धर्ममे यज्ञोपवीत दसम संस्कार अछि। एहि संस्कारमे बटुकके गायत्री मंत्रके दीक्षा देल जाइत अछि आ यज्ञोपवीत धारण करायल जाइत अछि। यज्ञोपवीतके अर्थ होइत अछि, सबगोटे जानिते हैब, यज्ञके समीप या गुरुके समीप जेनाइ। यज्ञोपवीत एक तरहसँ बालकके यज्ञ करबैके ओ अधिकार दै छै, ब्राह्मण होबैके अधिकार दैत अछि। के बता दी जे मधुबनीमे ब्रह्मर्षि सेवा संस्थानके द्वारा सामूहिक यज्ञोपवीत संस्कारके आयोजन करवायल गेल है, जतऽ एहि बेर 51 बटुकके यज्ञोपवीत करवायल गेल है। अहाँ सबके कहि दी जे एतऽ मिथिला विधि विधानसँ जनेऊ संस्कार देल गेल हँ मात्र 1100 रुपैआके रजिस्ट्रेशनपर। बाँकी दोसर वीडियोमे अहाँ एहि संस्थानके अध्यक्ष सङ्ग बातचीत देखब। एहि सामूहिक यज्ञोपवीत संस्कारमे जुड़ल जे बरुआ आ हुनकर परिवार, आचार्य पंडितके की कहनाम छलनि हेँ से सुनब। देख सकै छियै एतऽ जतेक बच्चा बरुआके उपनयन भऽ रहल अइ, हुनकर सगे सम्बन्धी या घरके लोक सब सब एतऽ उपस्थित छथि। हम जानब जे के कतऽ से आयल छथि। कतऽ से आयल छी? मुजफ्फरपुर से। मुजफ्फरपुर से। किनको जनउ, रिलेशन के जनउ भेलै? नाती का जनेऊ है, नाती का जनेऊ है ना। नाती के जनउ भेलै। कतऽ के छलथि? राजनगर, राजनगर, राज अगर अपना मिथिला मातृभूमि पर मिथिला विधिवत से अगर मौका भेट रहल है तऽ कतेक लाभ उठाबी? नहीं, बहुत बहुत, माने इतना ग्रैंड ग्रैंड व्यवस्था है, इतना अच्छा व्यवस्था है कि मत पूछिए। मधुबनी से एलियै। मधुबनी से। कतऽ से आयल छी? किनको उपनयन भऽ रहल है? हाँ, मामा पोता के। मामा पोता। अच्छा, एहन टाइप के सामूहिक उपनयन आ मान लिअ गाँवमे होइ छै आ किनको कम समय या आर्थिक स्थिति नहि रहै छनि तऽ बाबा धाम जाइ छथिन। लेकिन ई नीक छै। ई ओहिसँ नीक छै। हाँ, बहुत नीक, बहुत, हाँ, बहुत नीक। ओतेक ओतेक दूर तऽ नहि जाय पड़तै, वएह पैसामे एतऽ भऽ जाइ छै। बहुत नीक। संतोष चंद्र झा। आ तऽ की उपनयन किनको छलै कि पंडीजी? हम पंडीजी छियै, उपनयन करेलियै यऽ। उपनयन करेलियै। आ कते जगह एहन सामूहिक उपनयनमे अपनेके जाइ छी? मिथिलाञ्चलमे जहाँ भी होइ छै, अधिकांशतः जायके मौका भेटल है। ई सामूहिक उपनयन की संदेश दऽ रहल छै, केना देख रहल छै ई? ई सामूहिक उपनयन बहुत पैघ संदेश दै छै जे उपनयनके नाम पर खास कऽ ब्राह्मण वर्गमे जे एतेक धनके अपव्यय भऽ रहल छै, एहि तरहक कार्यक्रम अगर होइ तऽ जे घर पर 4 लाख रुपैआ, 5 लाख रुपैआ लोक खर्च करै छथि, कम खर्चामे मात्र 1100 रुपैआके सदस्यता शुल्क लऽ कऽ आओर एतेक सुन्दर विधि विधान पूर्वक आयोजन कयल गेलै, अपना आपमे बड़ा गर्वान्वित करैवला ई जे छै से कार्यक्रम छै। आओर की लागैए, ई सामूहिकमे जतेक समाज छै, जतेक जनौधारी ब्राह्मण छै, सबके सम्मिलित होबाक चाही? हाँ, बिल्कुल। लेकिन भेलथि है, पहिल साल 2018मे हमसब करेने रही बारबन, तऽ ओहिठमा मात्र 40टा बरुआ छलथि। आइ एहिठमा जगह कम पड़ि गेल, तऽ अगर प्रचार नहि भेलै, लोक जागरूक नहि भेलै, तऽ आबऽके जे छै से इंटरेस्ट, अभिरुचि नहि लेलथि, तऽ फेर भरल यानी केना? कम प्रचारमे एलै। हाँ, ई बात जे छै, प्रचारक जरूरत छै आओर लोकके एहिके तरफ रुझान जे छै, अभिरुचि जे छै, आओर बढ़बाके जरूरत छै, आवश्यकता छै। कतऽ से एलियै? की नाम है? मुकेश मिश्रा। कतऽ से? रुचौल। आ, कोन बरुआके आचार्य बनलियै? सिंटू। ई उपनयन जे भऽ रहल है सामूहिक, कतेक लागैए जे जतेक जनौधारी ब्राह्मण छथि, हिनका एहिमे एबाक चाही आ अपन बरुआके एहिमे उपनयन करबेबाक चाही? हाँ, बिल्कुल करना चाहिए। हाँ जी, हाँ जी, हाँ, बहुत अच्छा भेल। जो भी भेल, टाइम भी कम और बहुत बढ़िया से भेल। मुंडन भेलाके बाद बरुआके जे चुमान होइए, से एतऽ भऽ रहल है चुमान। सरिसब पाही। आ एहि बरुआके आचार्य? जी। आ पहिले बौआ, अहाँके पूछब, कतेक नीक लागैए जे आइ जनउ भऽ गेल? हँ, बड नीक लागैया कि बड नीक लागैया कि हमर उपनयन भेल हन। आइ संस्कार भऽ गेल, यानी ब्राह्मणमे जे जनौधारी छथि, हुनका संस्कार देलाके बाद आइसँ बहुत रिस्पॉन्स बढ़ै। हाँ। बहुत सारा मंत्र उच्चारण कऽ कऽ बहुत सारा विधि विधान सिखायले गेल हेतै, पंडीजी कहने हेता। हाँ, सिखेलखिन हँ। बहुत सारा मंत्र छलै, बहुत विध विधान छलै, बहुत समय भी लगलै। ओ विधके समझैमे बड़ी कालो लगलै। आब जे मंत्र छै से तऽ मनेमे राखल जाइ छै, ककरो ओना यदि कहल नहि जाइ छै, कहलखिन बस। अपना सबमे जाबे जनउ नहि होइ छै ताबे शुद्ध ब्राह्मण नहि बनै छै। नहीं नहीं नहीं। भेनाइ बहुत जरूरी छै। हाँ हाँ। अपना सबके जनउ बिना नहि रहि सकै छी, जनउ हेबे टा करत, चाहे ओ गरीब रहथि या अमीर रहथि। अगर ई सामूहिक एकटा मंच दिएलै या जतऽ सब गोटे जिनका अर्थ छनि हो आ जिनका नहियो छनि एतऽ आबि सकै छी, कम समय लागत। गाँव घरमे बहुत समय लागै छै। कतेक लगैए जे ई नीक मंच अछि? बहुत नीक मंच छियै और एतऽ ज़्यादासँ ज़्यादा लोकके जुड़बाक चाही और ई बहुत ही बढ़िआँ नीक। मिथिलांचल कल्चर के लेल मानि लिअ अहाँके बच्चाके उपनयन, अहाँके अर्थ है तऽ अहाँ आबि कऽ जुड़बै? जी भाई जुड़बै, किया नहि जुड़बै, हमर भाय छथिन, जुड़लियै। भाय छथि, अहाँ जी जुड़ल जुड़ल। यऽ। समाजमे बाँकीके संदेश देबनि, कहबनि? सबके कहबनि, अगला सालसँ आओर जोड़ैके कोशिश करबनि। आ की कहलियै दादी? बाबू सबके गरीब अमीर सबके एतै, श्रद्धा सबके हेतै। जनउ सबके होबै छै, सबके होइ छै। कम पैसामे कम अथीमे एतऽ एलहुँ तऽ ओ पैसा लऽ कऽ दोसरके परोपकार कऽ दी। जनउए संस्कारे टा तऽ देबाके छै। एतऽ सबके अयबाक चाही, एतऽ आबि कऽ बरुआके जनउ करबाक चाही। हँ ठीक। एतऽ आबि कऽ बरुआके जनउ करबाक। गरीब अमीर सब। सरकार के तरफ से रहते तऽ आधा घोटले छलै एहिमे। यानी ई परोपकारी आदमी समाजमे छै, तिनका द्वारा भऽ रहल छै। तऽ कते समाजके जे बाँकी लोक छथिन, जे बरुआ छथिन, कतेक लाभ उठेबाक चाही? एहिसँ बेसी लाभ की हेतै? 1100 मे सबटा काम भऽ रहल छै, ताहिसँ सब बेसी लाभ उठा रहल छै। तब।